मैथिली भाषा अष्टम सूचीमे रहितो हमेशा उपेक्षित रहलै आओर अहाँ सनके लोक, हम कहि सकै छी जे अहाँ सब एकर जीर्णोद्धार करैमे बहुत बड़ा हस्ताक्षर बनेलियै। हमरे सन सन लोक नहि, बहुत हमरासँ उच्च कोटिके लोकसभ सेहो एहिमे लागल रहलाह। जेना देखियौन, यात्री जी एहिमे लागल छलाह, हरिमोहन बाबू एहिमे लागल छलाह। आ एकटा बात देखियौ ने, मैथिलीके 2टा स्तम्भ रहलखिन। एकटा स्तम्भ छलखिन विद्यापति आओर एकटा छलखिन ज्योतिरीश्वर। सब मैथिली साहित्य अकादमीके आओर आगे बढ़बैमे हमरा सबके बहुत कही तऽ एकटा उत्तेजना जगा रहल छै। जेना होली, होलिका के रहै, होलिका केओ नहि रहै, होलिका केओ नहि रहै। लेकिन अखनके समयमे जतेक भी विद्यापति मंच होइ छै, एक तऽ संस्था बहुत रास बना लेलखिन। आब हम देखै छियै तऽ गाँव स्तर पर लोक संस्था बना लेने छथिन, विद्यापति मंच, विद्यापति मंच। लेकिन जहन विद्यापति मंचके प्रस्तुति होइ छै, मंचन होइ छै, तहन एहन कोनो मंच नहि हमरा बुझाइए जे मंच पर विद्यापतिसँ रिलेटेड 4 शब्द होइत होइ, या हुनका जीवनीके केओ बताबैत होथिन, या हुनकर लिखल गीतके सारभूत एकटा जे होइ छै गायन, से ओहि तरहसँ भऽ सकै छै। इम्हरका मतलब कहि सकै छी जे आधुनिक गीत संगीतके ज्यादा परचम एहिपर भऽ रहल छै, ताहिपर की कहब एकटा गार्जियन स्वरूप? विद्यापतिके गीतके छै माधव की कहब सुन्दर रूपे, संसारके सर्वश्रेष्ठ गीत छियै ओ। लेखनी विधामे कोन कोन पार्ट होइ छै से कनिक बता दिअ। हमरा मधुबनी केहन शहर छै, तऽ विशेषता छै, शहरके विशेषता छै, औद्योगिक शहर छै कि राजनीतिक शहर छै कि धार्मिक शहर छै, कोन तरहक शहर छै, से सब अथी देल जाइ छै। खास कऽ के मैथिलीमे तऽ अखनो बहुत रास नाट्य कला चलै छै, रंगमंचके संस्था चलै छै, लेकिन ओहि तरहके जे विकास कहबै से विकास नहि भऽ रहल। नमस्कार जय मिथिला, हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। अहाँके बता दिअ जे मिथिला दिन प्रतिदिन बहुत आगू बढ़ल जा रहल छै आओर एहिमे हमरा सबके अगर कही तऽ हमरा सबके श्रेष्ठ, हमरा सबके अग्रज जे प्रत्येक दिन नया नया रचना, नया नया एकटा अलग ख्याति रचैके काज कऽ रहल छथिन। तऽ हमरा सङ्ग एखन एहने क्रममे अहाँ सबके बता दिअ, सबसँ पहिने मिथिलावासीके लेल ई बहुत बड़ा खुशीके बात छै आओर ई खुशीके पल आब ओ दिन दूर नहि छै जे हमरा सबके बहुत जल्दी मिलत। सोशल मीडियाके तमाम साइटसँ मिलत, यूट्यूब, फेसबुक आओर सङ्गहि टी वी चैनलके तमाम न्यूज चैनलके माध्यमसँ हमरा सबके ओ खुशीके पल देखबाक अवसर भेटत। आब ओ खुशीके पल की छै से अहाँ सबके सुनैके लेल मोन बेचैन हैत, लेकिन बता दिअ सबसँ पहिने जे सर हमरा साथमे जे छथिन बहुत श्रेष्ठ रचनाकार छथिन, सङ्गहि नाटककार छथिन आओर हिनका भारत सरकारके द्वारा मैथिली साहित्य अकादमी पुरस्कारसँ सम्मानित भेलथि हन आओर ई पुरस्कार हिनका 8 मार्चके सुपुर्द कयल जेतनि आओर सङ्गहि पूरा एकटा जे भव्य आयोजन होइ छै ताहि आयोजनमे सर अपने जेबै। सबसँ पहिने स्वागत अछि। हँ, ओहिमे जेबै। सर, हम चाहब जे अपन एकटा अपने मुखार बिन्दु से छोट छिन परिचय अहाँ दैतियै, कारण जे अहाँके तऽ परिचयके कोनो मोहताज नहि छियै, सब चिन्हते छथिन, लेकिन हम चाहब जे छोट छिन परिचय सङ्गहि पेशा। हमर नाम महेन्द्र मलंगिया भेल। हमरा ओना कही तऽ हम विशेष कऽ नाटकमे रहलहुँ, तकर बाद हम रिसर्चमे चलि एलहुँ। आ ओ कथीके बेसी रिसर्च भेलै तऽ जेना वर्ण रत्नाकर छै, वर्ण रत्नाकर बड़ा कठिन काज रहै। सुनीत कुमार चटर्जी बहुत आदमीके कहलखिन जेकि ई कऽ दिअ, एकर व्याख्या सहित अर्थ लिखू, लेकिन केओ नहि लिख सकलखिन। तहन ई हम लेलहुँ अथी कऽ कऽ आओर भऽ गेलै। आब तेसरमे हम लागल छी। एक वॉल्यूम निकलि गेलै, दोसरो निकलि रहल अइ आओर तेसर वॉल्यूम से बादमे औतै। एकर की नाम छै सर, नाम की छै? शब्दक जंगलमे अर्थक खोज। शब्दक जंगलमे अर्थक खोज। ई एकटा देखियौ तऽ कोनो भी चीजके शीर्षक जे होइ छै, शीर्षकमे अहाँके तमाम सार जे छै से पूरा छुपल रहै छै, तऽ ई शीर्षकेसँ लागि रहल छै जे शब्दक जंगलमे अर्थक खोज एकटा अद्भुत चीज छै। सर, अपने तऽ खास कऽ के नाटक आओर रङ्गमञ्चसँ जुड़ल छियै, जेनाकि अहाँ कहलियै जे नाटकसँ जुड़ल रहलियै आओर ओहिके शोध केलियै ओहिपर, तऽ अपनेके संस्था कोनो चलै छै? पहिने मिथिला नाट्यकला परिषद जनकपुर छलै, जनकपुरमे चलै छलै मिथिला नाट्यकला परिषद जनकपुरमे। जी। हँ, ओकर बाद हम जहन जनकपुरसँ चलि एलियै तऽ आओर ई मैलोरङ्गके स्थापना भेलै, ओहिसँ जुड़लियै। आओर एहन कोनो संस्था नहि छै जेना जाहिसँ हम से जुड़लियै नहि, जेना विक्रान्तके संस्था छै बॉलीवुड डांसवला, तऽ ओहूसँ जुड़लियै। आओर जतेक रहला मधुबनीमे या कतहु, हुनका हम सहयोग दैत रहलियनि नाटकमे। सर, अपन जीवनमे कोन कोन नाटक एहन खेलने हेबै जे अहाँके लेल अविस्मरणीय छै ओ? पहिने एकटा हमर पहिल नाटक रहै लक्ष्मण रेखा खण्डित, ओहिमे हम भूमिका कयने रहियै। आओर तकर बाद तऽ आओर नाटक सबमे भूमिका करैत गेलियै। मतलब पहिने से करियै, हिन्दी नाटक होइ, मैथिली होइ, तऽ ओहिमे भूमिका करियै। जेना बसातमे भूमिका कयने छियै, चीनीके लड्डूमे भूमिका कयने छियै, लक्ष्मण रेखा खण्डितमे भूमिका कयने छियै, एना सब भूमिका करियै। सर, जतेक भी कलाकार छथिन, पर्दा पर जे काज करै छथिन, सेहो कतौ ने कतौ नाटके से अपना आपके मैच्योर बनै छथिन। बिल्कुल। आओर एहि दुआरे कि हमरा संस्थामे मिथिला नाट्य कला परिषदमे रमेश रंजन रहथि, सुनील मिश्रा रहथि, हँ, तकर बाद रविन्द्र कुमार रहए, आओर बहुत अथी सब, मदन ठाकुर रहए, हँ, ईसब सब फिल्ममे फेर चलि गेलै, फिल्म करऽ लगलै। प्रियङ्का रहै, हँ, रञ्जू झा रहथि। रञ्जू तऽ मारल गेल बम विस्फोटमे, लेकिन बहुत नीक कलाकार रहै आओर ओ फिल्मोसँ जुड़ल रहए। तऽ एना भेलै जे नाटकसँ अथी भेलै ने, तऽ ओ फिल्मसँ जुड़ऽ लगलै, जुड़ि गेलै फिल्मसँ। सर, अपने सब अगर देखिए खास कऽ के मैथिलीमे तऽ अखनो बहुत रास नाट्य कला चलै छै, रङ्गमञ्चके संस्था चलै छै, लेकिन ओहि तरहके जे विकास कहबै से विकास नहि भऽ रहल छै। तऽ अहाँ सबके तऽ लम्बा समयके ई अनुभव रहलै आओर पूरा जीवने काल एहिमे देलियै। नहि, विकासके की अथी करबै? यानि हमही जे मिथिला नाट्य कला परिषद एकटा एहन संस्था भेलै, एहन भेलै जे जनकपुर, विराटनगर, वीरगञ्ज, मधुबनी, तकर बाद मिथिलाके तमाम कोना कहि सकै छी, ओ दिल्ली, एहि सबमे नाटक केलकै अथी कऽ कऽ। बहुत एहन कोनो शहर नहि रहलै जतऽ नाटक नहि केलकै आओर बड़ा प्रतिष्ठो भेटलै ओहिमे, प्रतिष्ठो भेटलै। हँ, बता दिअ, जेनाकि सर कहलथि जे मधुबनी, दरभंगा मिथिलाके तऽ क्षेत्र रहबे केलै, सङ्गहि मूल रूपसँ जुड़ल रहलखिन अहाँके नेपालके क्षेत्र जनकपुर। जनकपुर जे छै सेहो अहाँके मिथिलेके क्षेत्र छै, मुदा एकटा अगर देशके स्तर पर देखल जाय तऽ मिथिले छियै कि? हँ, मिथिले छियै, लेकिन अगर देशके स्तरसँ देखल जाय तऽ देश नहि, ओ एकटा विदेशके अङ्ग भऽ जाइ छै, यानि कि भारतके अङ्ग नहि, नेपालके अङ्ग छै। तऽ हम कहि सकै छी जे भारत सहित नेपालमे सर अपन एकटा अद्भुत कलाके परचम लहरेलखिन। अच्छा सर, हम जानऽ चाहब जे अखने अपनेके जे मैथिली साहित्य अकादमी पुरस्कार भेटलैए, कोन एहन लेखनी छलै जाहिपर या कोन एहन पुस्तक छलै जाहिके जाहिसँ प्रसन्न भऽ कऽ सरकार द्वारा ई? प्रबन्ध संग्रह ओकर नाम छै। प्रबन्ध संग्रह। आ ओहिमे जे छै से रिसर्च वर्क सब छै, ओकर अथी सब जे छै से जेना निबन्ध होइ छै ने, निबन्धे टाइपके से ओकर अथी सब छै। जेना एकटा छै विद्यापतिके उगना छै, उगना के रहै ताहिके बारेमे छै। जेना मधुबनी केहन शहर छै, तऽ विशेषता छै, शहरके विशेषता छै, औद्योगिक शहर छै कि राजनीतिक शहर छै कि धार्मिक शहर छै, कोन तरहक शहर छै, से सब अथी देल जाइ छै। तऽ एहिमे ई कोन तरहक से मधुबनी शहर छै, तकर एकटा हम देलियै। ठिठुरल शहर छै, बढ़लैए आइ तक ई शहर नहि बढ़लैए, तऽ ईसब भेलै। आ मिथिलामे केना रामके देखै छियनि, मिथिलाके राम केहन छथिन, तऽ ईसब अथी छै। बहुत एहन छै जे जेना होली, होलिका के रहै, होलिका केओ नहि रहै, हँ, होलिका केओ नहि रहै, हँ। अच्छा सर, एकटा प्रश्न आओर छै जे बहुत रास जेना अहाँ कहलियै, ई तऽ सही बात छै जे पूरा मतलब कथा, नाटक सबटामे किछु ने विधा, लेखनी विधामे कोन कोन पार्ट होइ छै से कनिक बता दिअ। हमरा अथीके लिए कथो लिखलियै आ नीक कथा हम लिखलहुँ, लोकसभ प्रशंसो कयलक जेकि नहि, बढ़िआँ कथा अइ। आ नाटक लिखलहुँ, ओकरा एकाङ्कियो हम लिखलहुँ। हँ, तऽ एकर बाद से हम रिसर्चमे लागि गेलहुँ, पुस्तक लिखबमे। आ जेना लोकनाट्यक विस्तृत अध्ययन विश्लेषण अथी भेलहुँ, मिथिलाञ्चलमे टहलि टहलि कऽ कोन कोन लोकनाट्य छै तकरा हम अथी केलहुँ। हँ। सर, अपनेके लिखल कोनो फिल्म या कोनो एकांकी फिल्मके रूपमे कैमरा पर एखन तक शूटिंग भेलैए? काठक लोक भेल रहै। काठक लोक। काठक लोक भेल रहै अथी कऽ कऽ। ई रिलीज छै? रिलीज भऽ गेलै, बहुत पहिने रिलीज भऽ गेलै। अच्छा, अखन अगर यदि ताकल जाय काठक लोक यूट्यूब या कोनो सोशल मीडिया के साइट पर? नेपाल दूरदर्शनसँ भेल रहै। नेपाल दूरदर्शन। अपने कहियो सर एहिमे गेलियै कि नहि, फिल्मके क्षेत्रमे कहियो अभिनय करैके मौका मिललै कि नहि कैमरा पर? हम ओहिमे नहि गेलहुँ अथी कऽ कऽ। कैमरा पर नहि कहियो? नहि, अथी कऽ कऽ। अच्छा सर, हम एकटा प्रश्न आओर राखब जे मैथिली भाषा अष्टम सूचीमे रहितो हमेशा उपेक्षित रहलै आओर अहाँ सनके लोक, हम कहि सकै छी जे अहाँ सब एकर जीर्णोद्धार करैमे बहुत बड़ा हस्ताक्षर बनलियै। हमरे सन सन लोक नहि, बहुत हमरासँ उच्च कोटिके लोकसभ सेहो एहिमे लागल रहलाह। जेना देखियौन, यात्री जी एहिमे लागल छलाह, हरिमोहन बाबू एहिमे लागल छलाह। आ एकटा बात देखियौ ने, मैथिलीके 2टा स्तम्भ रहलखिन। एकटा स्तम्भ छलखिन विद्यापति आओर एकटा छलखिन ज्योतिरीश्वर। तऽ ई दुनू जाबत तक रहथिन ताबत तक मैथिलीके ध्वजा फहराइते रहतै। दुनू स्तम्भ, कोनो घर जे टिकल रहै छै से कथी पर? तऽ ओ अथी पर टिकल रहै छै। हँ, लेकिन ओ पिछला खाम पर। हँ हँ हँ, दुनू अथी पर। बरेरी। हँ। पैर। हँ, बरेरी पर टिकल रहै छै अथी कऽ कऽ। श्रीमान जी, जहन अहाँ चर्चा केलियै तऽ एना तऽ अहाँ गार्जियन छियै आओर गार्जियन तुल्य छियै, तऽ अपने निश्चित रूपसँ एहिपर दू लाइन कहियै तऽ बढ़िआँ रहतै। विद्यापति जीके नाम लेलियै। विद्यापति जी वास्तवमे अगर कहल जाय तऽ मैथिलके लेल देवतुल्य छथिन आओर मैथिल जन हुनका पूजा करै छनि आओर उच्चतम करबाको चाही, कारण जे ओ एकटा अलग प्रमाण देलखिन आओर खास कऽ के मिथिलाके लोकके तऽ एकटा अलग स्वाभिमान छै हुनका लऽ कऽ। लेकिन एखनके समयमे जतेक भी विद्यापति मंच होइ छै, एक तऽ संस्था बहुत रास बना लेलखिन। आब हम देखै छियै तऽ गाँव स्तर पर लोक संस्था बना लेने छथिन, विद्यापति मंच, विद्यापति मंच। लेकिन जहन विद्यापति मंचके प्रस्तुति होइ छै, मंचन होइ छै, तहन एहन कोनो मंच नहि हमरा बुझाइए जे मंच पर विद्यापतिसँ रिलेटेड चारि शब्द होइत होइ या हुनका जीवनीके केओ बताबैत हेथिन या हुनकर लिखल गीतके सारभूत एकटा जे होइ छै गायन, से ओहि तरहसँ भऽ सकै छै। इम्हरका मतलब कहि सकै छी जे आधुनिक गीत सङ्गीतके ज्यादा परचम एहिपर भऽ रहल छै, ताहिपर की कहबै एकटा गार्जियन स्वरूप? देखियौ, आब नहि करै छथिन तऽ एकर की कयल जाय, की कहल जाय? लेकिन गार्जियन छियै तऽ गार्जियन तऽ किछु सुझाव जरूर दऽ सकै। जे आयोजन करै छथिन तिनका चाही जे ई करी। आ ओना देखल जाय तऽ हमरा तऽ विद्यापतिके गीतके छै माधव की कहब सुन्दर रूपे, संसारके सर्वश्रेष्ठ गीत छियै ओ, ओकर तुलना नहि भेलैए एखन तक। सूर चाहलकै जे हम कऽ दी, हँ, सूरो बुते नहि भेलै। चन्द्र चाहलकै जे कऽ दी। ग्रियर्सन तऽ कहलकै जाबत सूर्य चन्द्रमा रहतै ताबत तक विद्यापति गीतके जे प्रेमवला अथी छै ओ अक्षुण्ण रहतै। तऽ एहन एहन बात छै विद्यापति सङ्गे। तऽ ओहि विद्यापतिके के केओ जे चाहतै जे हम तोड़ि दी, हटा दी, ई असम्भव छै। तोड़े हटाबैके तऽ नहि छै श्रीमान जी, लेकिन अपमान जरूर कऽ रहल छथिन, ई चीज हम देख रहल छियै एखन कम उम्रमे। विद्यापतिके अपमान के कऽ सकतै यौ? आँय, जे संसारके सर्वश्रेष्ठ पोएट छै ओकर अपमान के करतै? लेकिन साहस तऽ हम मैथिलीए एहन कऽ रहल छी जे ओहि मंच पर गलत प्रस्तुति होइ छै, गलत ढङ्गसँ होइ छै, तऽ वएह गार्जियन स्वरूप अहाँ एकटा किछु अगर सन्देश दैतियै, ओहि तरह कोन हिसाबसँ करबाक चाही अनुभव? ई जेना विद्यापतिके बारेमे चर्चा हेबाक चाही, तकर बाद ज्योतिरीश्वरके बारेमे चर्चा हेबाक चाही, एहन एहन अथीके महारथीके बारेमे चर्चा हेबाक चाही, लेकिन कोनो चर्चा नहि होइ छै। हँ। चर्चा तऽ चर्चा सङ्गहि हम अगर कही तऽ कहैमे कोनो संकोच नहि, हमरा तऽ बुझाइए बहुत एहनो कलाकार छथि जिनका हुनका बारेमे किछु पते नहि छै। ओ विद्यापति जीके एकटा सही रचनाके शाब्दिक मतलब कहि सकै छी सस्वर या सही उच्चारण कऽ कऽ भजन नहि गाबि सकै। विद्यापति स्मृति पर्व समारोह कहाँ करै छै? आब तऽ मिथिला विभूति पर्व। उएह चीज हमहूँ कहि रहल छी। विभूति पर्वके ओहिमे सलहेशके, लोरिकके चर्चा होइ छै। जे नीक बात छै अथी कऽ कऽ हँ एहिसँ होइ छै। अच्छा श्रीमान जी, अपने तऽ कविता नहि लिखै छियै कि लिखै छलियै कविता? कविता कहियो कहियो लिख लेलहुँ। एकटा कोनो कविता अगर याद हेतै, स्मरण हेतै तऽ बस, ज्यादा नहि, 2 लाइन। नहि, एखन नहि स्मरण अइ ओ अथी सब। कविता बहुत पहिने लिखियै, तकर बाद छोड़ि देलियै। हमरा संगमे बैसल छलथि, कहि सकै छी जे हमरा सबके गार्जियन तुल्य, आओर सङ्गहि मैथिलीमे जतेक भी लेखनीसँ जुड़ल हेथिन से जरूर एक बेर हमरा बुझाइए जे महेन्द्र मलंगिया सरके अवश्य चिन्हैत हेतनि। आओर भारत सरकार सेहो एखन मैथिली साहित्य अकादमीसँ पुरस्कृत केलकनि हन, से हमरा सबके लेल सौभाग्यक बात अछि। आओर हमरा सबके लागि रहल अछि जे आब मिथिला जे छै से एकटा ओना तऽ सब दिने ई पूजनीय रहलैए, जे नहि बुझलकै से नहि एहिके एहि हिसाबसँ देख पेलकै आओर ओहि हिसाबसँ सम्मान दऽ पेलकै, लेकिन जे बुझै छथिन से एखनहु सम्मान कऽ रहल छथिन आओर आबैयोवला समयमे सम्मान करबे करथिन। मिथिला एहन उपेक्षित रहल छल जे अहाँके देशके अन्दर छल, पूरा दुनिआँ जानै छथिन जे राम भगवानके जन्म मिथिला अथी विवाह मिथिलामे भेलनि आओर जानकी जीके जन्म मिथिलामे भेलनि, लेकिन बहुत उपेक्षित रहल छल। एकटा एहनो गवर्नमेंट एलखिन जे मिथिलाके अष्टम सूचीमे मैथिली भाषाके जोड़लखिन। एकटा एहनो गवर्नमेंट एखन आयल छथिन जे मैथिली भाषामे संविधानके प्रकाशित कऽ रहल छथिन आओर मैथिलीमे आब मिथिला क्षेत्रमे बहुत रास उद्योग आओर कृषि प्रधान बहुत रास एहन योजना सब दऽ रहल छथिन। आओर एहिमे गुरुजी कहि सकै छी हिनकर सबके एहन श्रेय जे ईसब मैथिली साहित्य अकादमीके आओर आगे बढ़बैमे हमरा सबके बहुत कही तऽ एकटा उत्तेजना जगा रहल छै। हमरा सबके अहाँ सब अन्दरके जो भावना छै मिथिलाके प्रति से जगा रहल छै। जतेक भी युवा वर्गके हमर दर्शक छथि या हमही सब छी, तऽ अहाँ सबसँ बहुत किछु सिखबाक अवसर भेटैए। तऽ हम चाहब जे कोनो चाहे विद्यापति रचित किया नहि एकटा छोट छिन गुनगुना दैतियै बस मिथिलाके लऽ कऽ, तकर बाद बातचीतके कथा ई समाप्त किए। आब जेना अथी छै, माधव की कहब सुन्दर, विद्यापति गीत छनि जी। माधव की कहब सुन्दर रूपे, कतेक यतन विहि आनि समारल देखल नयन स्वरूपे, पल्लव राज चरण युग शोभित गति गजराजक भाने। ई ई ई गीत जे छै से संसारके सर्वश्रेष्ठ गीत छै। इएह अथी छै। तऽ गीत ओना हमरा अथी नाटकमे हम दै छियै, जेना छै अथी लोकगीत जे अयलै ओकरा हम समावेश केलियै, किछु गीतो लिखलियै, हँ किछु गीतो लिखलियै, तऽ एना कऽ कऽ। चलू, बहुत सुन्दर। आओर हम चाहब जे अहाँ सब तऽ रीलके देखबे करै छियै, बहुत रास एहन वीडियो सब देखै छियै जे पूरा पूरा देखै छियै आओर शेयरो करै छियै। तऽ हम चाहब जे यदि मिथिलाके सच्चा छी, मिथिलाके लाल छी आओर चाहै छी जे मिथिला आगे बढ़े आओर एहन तरहके व्यक्तित्वके जे जन जन तक पहुँचे, ताकि सब आदमीके अन्दर ओ उत्तेजना आबनि, सब आदमीके अन्दर ओ मिथिलाके प्रति एकटा भावना जागनि, तऽ वीडियोके अवश्य शेयर करब। ता तक लेल विदा लै छी, फेर मिलै छी अगिला वीडियोमे। धन्यवाद। हम छी शक्ति, अहाँ देख रहल छलहुँ ATM news Mithila. ठीक छै, बढ़िआँ रहल।